नागिन के कोख से नागिन के रूप में ही जन्म लेने रहे, ई तालाब के किनार में वास करे रहे। एक गौ माता अपना बछरू के बथान पर जन्म दे के आ गौ माता ओहि तालाब में पानी पिए के वास्ते गेलै। जहिना गौ माता तालाब में पानी पिए के लिए मुंह डालल के, ई नागिन जे तालाब के किनार में वास करे रहे, गौ माता के नागिन दंश क्या दिल। जय हो। जहिना नगिनिया गौ माता के दंश केलकै ने, तो गौ माता बीच से बिसा के ओहि तालाब के किनार में गिर गेलै। ओ गौ माता मरे के बेर में ओकरा श्राप देलकै, गे नगिनिया, गिनिया, गे सपनिया, जहिना बिना गलती अपराध के हमरा तालाब के किनार में तू डंस कैलही, तोरा बीच से बिसा के हम प्राण के त्यागे छियै। आइ तू एक जीव के हत्या कह के दू दू गो जीव के जान ले लइए। हमरा ते तालाब के किनार में डंस कैलही, तोरा बीच से बिसा के हम मरिए जेबै, लेकिन जे दूधमुहा बछरू के हम बथान पर छोड़ के एलियै, हम अपना स्तन के दूध भी नहीं पियलियै। ओ दूधमुहा बछरू एहि my के कारण, दूध के कारण बथान पर सिलार मारि मारि के प्राण के त्याग देलकै। जय हो। त एक जीव के हत्या कह के दू दू जीव के जान लेले ये, आइ मरे के बेर में हम तोरा श्राप दै छियौ। जय हो। गौ माता सिलार मारे लगे। गौ माता सिलार मारे लागले, आ सिलार मार मार के ए नगिनिया ए सपिनिया के श्राप दिए लागले। गे सापी, सापी, जहिना आए तू हमरा बिना गलती अपराध के दंश के ले, एक जीव के हत्या कह के दू दू जीव के जान ले ले, मरे के बेर में श्राप दै छियो जे अगला जन्म में आपूता के गई सपनिया के पूता के एक खाना आगे देख में गे सपीनिया नहीं है तो पुत्रा गे तोरा गई ये सपी। बजरंग बली एक जन्म के श्राप है मानव के, 7 जन्म तक ओहि श्राप के प्रायश्चित के भोगै ने पड़ै छै। ए अबला के 2-2 जन्म के श्राप लागल छै। बजरंग बली कल के दोसर जन्म में के देलकै श्राप, कोना देलकै श्राप? धर्मराज बाबा कल के दोसरो जन्म में एकरा गौए माता श्राप देलकै। दोसर जन्म में माई के कोख से बेटी के रूप में जन्म लेने रहे। जब एकर शादी विवाह दुरागमन भेलै, नैहर से सासुर गेलै, नव दुल्हन बन के, तो जे घर में गौ माता रहे रहे घर के छप्पर के खर खींच के प्रत्येक दिन चूल्ह फुकना बनावे रहे, चूल्हा के जलावे रहे। अनेकों प्रकार से प्रत्येक दिन जे छप्पर के खर खींच खींच के चूल्ह फुकना बनेलकै, चूल्हा जलेल के गौ माता के छप्पर के खर समाप्त भए गेल। जहिना गौ माता के छप्पर के खर समाप्त भेलै तो गौ माता विपरद में पड़ गेलै। जब माघ महीना के कड़ाके के ठंड हइलै, गौ माता के शरीर पर शीत गिरे लागलै, गौ माता ठंडा के कारण प्राण के त्याग देलकै। ओहो गौ माता एकरा श्राप देलकै, गे अबला जहिना हमरा छप्पर के खर खींच खींच के चूल्ह फुकना बनेले, चूल्हा जलेले, हमरा बेपरद कैली ठंडा के कारण मरै छियै, ताहि मरै के बेर में तोरा श्राप दै छियौ। हे गई एक बेटा बेटी संतान के कारण सास बोरहन से मारतो, ननद गोतनी तोरा लाइट से मारतो, ननद ठुनका से मारतो, आ स्वामी तोरा कहियो लोग नहीं कहतो। बदला कभी माफ नहीं होई छै बाबू, ध्यान में राखबै। ओ गौ माता एकरा श्राप देलकै, गे अबला सास मारतो बोरहन से, गोतनी लाज से, ननद ठुनका से, दाय माय के सब मारे छै, स्वामी छाया होई छै। सब जे मारतो तब जे तू स्वामी नंग जेबी, स्वामी के कभी पति देव मारे ये, अब पिया तोरा की कहतो श्राप दै छियो, सुन ने। आ गई पिया पा कहियो लोग न, भगली गई पिया पा कहियो लोग न, तोरा कहतौ गे या भगली, नहीं कहतौ दुनिया गे। लोग नहीं कहतो बजरंग बली वह गौ माता के श्राप छे, ते अबला के पुत्र नहीं होते। बजरंग बली कल के कोनो उपाय छे जे अबला अंधु के गहवर नहीं जीते, अंधु पान नहीं देते, धर्म के नाम में कलंक नहीं लागते। धर्मराज बाबा कल के सुनो न, अबला अभी बीच जंगल में छे, अहाँ अपना माया के विस्तार कह दियो, जंगल में आंधी तूफान बरसा तरका के सृष्टि कह दियो, ओहि डोर सबरा घुर के अपना सासुर चलि जेतै। बजरंग बली ओहि जंगल में आंधी तूफान बरसा तरका के सृष्टि क्या देलकै। हीरा मोती अबला खाने पेड़ तर जाए, खानो पेड़ तर जाए, काने आ can can के भगवान के भगवान ई की रंग में भंग डाल रहल छो, आई बड़ा शोर सगुन से डाली सजा के आई हम मोकमापुर नगरी जाय रहिए, आ ई की रास्ता में क्या रहल छो परमात्मा। अबला मन में सोच लेलकै जे आइ आंधी तूफान में मर जेबे भला ये, लेकिन अंधु बाबा के द्वार हम जाके रहो। बजरंग बली कहलकै आब की करबै, आब तऽ अबला प्राण भी त्यागे के लिए तैयार छै, आब कोनो उपाय छै? भगवान कहलकै अबला चलते डाल डाल तऽ हम चलबै।